हम पुष्पांजलि झा प्रणाम करै छी सब मिथिलावासीके। आइ जे छै से आइ बच्चाके नमहरके जतेक घरमे हैब सब आदमीके सब सदस्यके बहुत पसन्द आबऽवला अइ नाश्ता आओर मुँहमे बिल्कुल घुलि जाइवला नाश्ता अइ। तऽ चलू सबसँ पहिले जे छै से हम सूजी लेलहुँ हँ एक कटोरी आओर ई जे छै से बहुत नहि मोट छै नहि बहुत पातर छै, तऽ एही टाइपके सूजी लेब। बिल्कुल बारीकवला सूजी हैत पतलावला तऽ ओ नहि लेब, ओहिसँ की होइ छै से बिल्कुल पेस्ट भऽ जायत। आओर 2टा टमाटर आओर 2टा जे छै से प्याज लेलियै पीसऽके लेल। आओर जे एक कटोरी सूजीमे जे छै से हम लगभग 200 ग्राम सूजीमे 2टा टमाटर 2टा प्याज आओर हरियर मिरचाइ अपना हिसाबसँ लेब आओर 2टा लहसुनके कली लेलियै आओर 1 इंचके अदरक। लहसुनके कली जे छै से अपनेके पसन्द हैत तऽ लेब, नहि तऽ स्किप कऽ सकै छी। लहसुन बिल्कुल माइल्ड फ्लेवर आबै एतै ताहि दुआरे 2टा देलियै। आओर ओहिके बाद जे छै से सबटाके पीसके लऽ एलियै। देखियौ कतेक पेस्ट बनि गेलै ने, बिल्कुल पतला पेस्ट बनाबऽके छलै ताहि दुआरे एहि तरीकासँ जे छै से पेस्ट बना लेब। आओर तकर बाद जे छै से एकटा कटोरीमे एकरा निकालि लै छी। आ आब जे छै से एहिमे घी दै छी 2 चम्मच। देखियौ अपनेके तेलो यूज कऽ सकै छी, बटर सेहो यूज कऽ सकै छी, लेकिन हम घी देलहुँ हँ ताकि एकर फ्लेवर बढ़िआँ आबै। आओर एकरा छै सूजीके पहिले भूजि लै छियै घीमे, बिल्कुल लो फ्लेम पर सूजीके धीरे धीरे कऽ कऽ एकरा भूजि लेब ताकि जे छै से एकर बढ़िआँ जकाँ सिद्ध भऽ जाय सूजी। आओर एकरा जे छै से लगभग 5 से 7 मिनटमे सूजी बिल्कुल भऽ जायत, फुलि जायत, मतलब भुजा जायत। जेना अपनेके हलुआ सब बनबैत हैब ताहिमे भुजैत हेबै ने सूजी, बिल्कुल ओही तरीकासँ छै सूजी भुजि कऽ निकालि लेब। ई भऽ गेलैए, लगभग 7 मिनट भेलैए लो फ्लेमपर भुजलहुँ हँ ताकि जे छै से बढ़िआँ जकाँ सिद्ध भऽ जाय ताहि दुआरे। आब जे छै से एकरा निकालि लै छी आओर एहि कढ़ाइमे जे छै लोहियामे हम तेल देलहुँ हँ, अपने घिओ दऽ सकै छी। आ तेलमे जे छै बिल्कुल कम तेल देब, 2 चम्मच लगभग। आओर ओहिमे जे छै से जीरा दऽ देलियै, जीरा कनि ब्राउन भऽ जेतै ने तकर बाद जे छै से मसाला जे बनेने छी से मसाला दऽ दै छियै। एहिमे कोनो तामझाम करऽके नहि अइ, बहुत आसानीसँ बहुत जल्दी बनि कऽ तैयार भऽ जायत। आओर ई यदि वीडियो पसन्द हुए अपनेके सबके तऽ सब्सक्राइब कऽ लेबै चैनलके, ताकि जे छै से अपनेके सबके एहि तरीकाके वीडियो पहुँचैत रहत फोनमे। आओर तकर बाद जे छै आब ई मसाला जे छै से लगभग 2 मिनटके लेल ढकिके छोड़ि दै छियै मीडियम फ्लेमपर, ई मसाला कनि भुजिया जायत ताहि दुआरे। देखै छियै आब जे छै से एहिमे किछु मसाला सेहो ऐड कऽ दै छियै। ई लगभग जे छै से 80% कुक भऽ गेलैए, तऽ कनि आओर भूजऽके छै तऽ मसाला कनि एहिमे ऐड कऽ दै छियै। एहिके लेल जे छै से हल्दी आधा चम्मच दऽ देलहुँ हेँ। आओर तकर बाद जे छै से ई लाल मिर्च जे छै तीखीवाली से दै छियै, अपनेके पसन्द हुए तऽ दियौ, नहि तऽ कोनो बात नहि छै। आ ई जे छै से नमक अपना स्वादके हिसाबसँ देब। नमक आओर मिरचाइ जे छै से अपना घरके मे जेना चलैत हैत, जेना खाइत हैब अपनेके सब ताहिके हिसाबसँ यूज करब, किएक तऽ सब घरमे सब तरीकासँ पसन्द होइ छै नमक आओर मिरचाइ, तऽ ओहिके हिसाबसँ बनायब। आओर आब जे छै से मसालाके लगभग 2 मिनट आओर चलेलाके बाद जे छै से ई भऽ जेतै। आब जे छै से एहिमे मैगी मसाला दऽ दै छियै। मैगी मसालाके पैकेट जे छै से किरानाके दोकानपर बहुत बढ़िआँसँ एवेलेबल रहै छै सब जगह। तऽ मैगी मसाला जे छै से 1टा पुड़िया सेहो दऽ सकै छी, ओना नम्हर पैक आबै छै तऽ ओहिमे 1 चम्मच लऽ कऽ दऽ सकै छी मैगी मसाला। आओर सबके मिला लेलियै। आब जे छै से एहिमे पानि दऽ देबै। देखियौ जेनाकि अपनेके लेलियै 1 कटोरी सूजी, तऽ एहिमे जे छै से 3 कटोरी पानि दऽ देबै, किया तऽ 1 कटोरी सूजीमे 3 कटोरी पानि दऽ देबै बहुत बढ़िआँ जकाँ बनि कऽ तैयार हैत। 2 कटोरी सूजी लेबै तऽ 6 कटोरी पानि देबै, मतलब कहैके मतलब ट्रिपल क्वान्टिटीमे पानि यूज हैत एहिमे। तऽ ओहिके हिसाबसँ जे छै से मसालामे पानि दऽ देलियै। आब जे छै सूजी भुजने छलियै से धऽ दै छियै। ई बिल्कुल बढ़िआँ नाश्ता बनि कऽ तैयार हैत। जे घरमे केओ बुजुर्गो हेता तऽ हुनकाके लेल बहुत बढ़िआँ हेतनि, जिनका दाँत नहियो हेतनि सेहो खेता, बहुत नीक लागतनि। हुनका दऽ कऽ देखबनि बना कऽ, ट्राइ कऽ कऽ जरूर देखब। तऽ देखियौ ई लगभग जे छै से 2 मिनट 3 मिनटमे जे छै से बनि कऽ बिल्कुल रेडी भऽ गेलै। आब जे छै से एहिमे धनिया पत्ता दऽ कऽ अपनेके जे छै से उतारि सकै छी। धनिया पत्ता दऽ देलियै, गैस बन्द कऽ देलियै, धनिया पत्ता दऽ कऽ मिला लै छियै। एकरा छै से 2 मिनट धनिया पत्ता देलाके बाद जे छै से 2 मिनट झाँपि कऽ छोड़ि दियौ, ताकि जे धनिया पत्ताके फ्लेवर छै ने एहिमे बढ़िआँ जकाँ एब्जॉर्ब भऽ जाय, ताहि दुआरे एकरा बढ़िआँ जकाँ मिला दै छियै। बहुत बढ़िआँ लागि रहल यऽ देखऽमे आओर खाइयोमे बहुत बढ़िआँ लागत, तऽ ट्राइ कऽ के देखब। एकरा झाँपि कऽ छोड़ि दै छियै। आब जे छै से एकरा हम सर्व कऽ कऽ देखा रहल छी। तऽ देखियौ, बहुत बढ़िआँ लागत, अपने खाके देखब। बच्चा तऽ निश्चिते खेता, किया तऽ एहिमे जे छै से मैगी मसाला पड़ल छै आओर नमरोके पसन्द एतनि। देखियौ, बहुत बढ़िआँ लागत, ट्राई करब। देखियौ, बढ़िआँ लागै छै ने?